हर हर महादेव सब गोटेके। तऽ एहिबेर नरक निवारण चतुर्दशी 17 जनवरी 2026 के शनि दिन पड़ैया आओर ई व्रत केलासँ एहन मान्यता अछि जे नरकके द्वार बन्द भऽ जाइ छै, ताहि दुआरे नामे छै नरक निवारण चतुर्दशी। आओर इहो मान्यता अछि जे ओहि दिन शिव पार्वतीके विवाह ठीक भेल रहै छनि आ ठीक एक महीना बाद शिवरात्रि दिन हुनकर विवाह होइ छनि। तऽ एहि व्रतके विधि विधान एना अछि जे अहाँ दिनमे नहा धो कऽ पूजा पाठ करू, घरमे करू या मन्दिर जाकऽ करू, अभिषेक करू, जेना करू कोनो कठिन नहि अछि। आओर बैर केसौर प्रसादमे से प्रसिद्ध अछि आओर फलाहारके सेहो प्रावधान अछि, ताहि दुआरे ई व्रत बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक सब केओ करै छथि जे रातिमे अहाँ अरबा अरबाइन खा सकै छी। तऽ पारण जे होइ छै तऽ वएह नवेद बैर केसौर आओर सीमके खाइके प्रावधान छै, रातिमे सीमके तरकारी खाइत, इएह सब से बहुत आसान छै। ताहि दुआरे सब गोटेसँ आग्रह जे नहि करै छी से जरूर करी। आओर देवाधिदेवके शिव पार्वतीके समर्पित ई व्रत छियनि जे सकल मनोरथ पूर्ण करै छथिन, कियाकि हुनका हाथमे तऽ सबटा पावर छनि, जे अहाँके मनोकामना रहत सबटा पूरा हैत। तऽ सबगोटा जरूर करी ई नरक निवारण चतुर्दशीके व्रत। और ई जे मंदिर देख रहल छी अहाँ सब से हमर नैहर मे भैरव बाबा ग्राम देवता के रूप में विराजमान छथि, जे अंकुरित छथि। जे नहि गेल छी से एक बेर जरूर जाय, बहुत नीक जगह अछि। चलू सब गोटा के जय जय, बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत।